इएह तऽ मिथिला परम्परा छै, भोजे तऽ होइ छै, की होइ छै? भोजे होइ छै, आरो किछो नहि छै। बेसी भोजे खाली भोजे मिथिलाके पेंटिंग देखै छी। ओ तऽ विश्वमे क्वेश्चन छियै। पेंटिंग के मामले में घर के दरवाजे पर जो सजाता है, उसमें मिथिलांचल सबसे आगे। हँ, लाइव देखि तऽ आबै छै। फ्रेश पब्लिक करला छै, करला छै, देख लेते। भारी लागल छौ, छोड़ दो। देखियौ गामके भोज, रामशंकर जी। ई साग, दालि, आलू कोबी, आलू बैगन, कदीमा और की छै यौ? कदीमा छै। सलाद। सलाद छै, चटनी छै। तब भोज केहन? हँ, इधर रसगुल्ला बनि रहल छै, काला जामुन। देखियौ, एकरामे रस बनि रहल छै, मीठा रस। इधर देखियौ सकरौड़ी, बैगनी छेक रहल छै। आरो सब आइटम देखै छियै। देखियौ भोज का साग, सकरौड़ी। लाइव चल। देखियौ, अखिलेश बाबू लग से लाइव। कते छौ? लाइव छी। कते छौ? फुटल छै, पता नहि लाइव कते छै डिस्प्ले। हँ चंदन, अहाँ पूर्णिया मे तऽ नहि चलाबै छियै? हँ हँ, छोड़ि दे, चलू आब पढ़ू। हेलो हेलो हेलो। देखियौ गामके भोज। हँ, भोजेमे छियै। वीडियो बनबै छी की? ना, लाइव यूट्यूब पर। नहि नहि, एक नंबर। यूट्यूब पर लाइव चल रहल छै, बनि रहल छै। उमर तऽ गुड़ि जाओ। हे, दऽ ने। भोज के आनंद लियौ अहाँ सब लाइव के माध्यम से। नहि नहि, हम नहि खा रहल छी, एखन भए रहल छै। सेकेंड बैच चललै की यौ? हँ हँ हँ, आर एक बेर एहन करगर बैच चलतै ने, तब स्थिर रहबै की? हे ललित भाईजी, कहत ना आधा करो रहले तऽ की करे। ललित भाईजी पहिले डरि गेलै। आधा करो, हमहूँ सब खाइ छी आधा करो। अच्छा छोड़ दे, ए दे एकदम एक रत्ती दिया। लेन निगम नहि लेबही, भए गेलो। भैया हेतै यूट्यूब पर लाइव। लाइव छै। होले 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 हो कनिटा। ओ खो कभी तब ना बैठबी डीलर पनी करे। अब भोज केहन छै? एक नंबर छै ना, कोनो दिक्कत नहि ना? की कहलिए? पत्ता देख के अंदाज लगबै हेबै कि नहि? राजीवे छै की? एक करो दही नहीं खाइए रे। हाँ छोड़ दो। ए बड़ी चल सगरोटी चल। नहीं खाइ नहीं खाइ। दऽ दऽ जे खाय वाला छै ओकरा दऽ। देखियौ खमन खो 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 खो, हम तऽ खेबे करबै, हमरा लेल तऽ स्पेशल राखल छै। ओ नीक से खो, यूट्यूब पर लोग देख रहल छै। खो चलो। बाकी राख आप दू चलो। व्यू की कथी बेसी मैक्सिमम रहै छै 12। ई लाइव चल रहल छै यूट्यूब पर। हाँ 12 मिनट के। रास्ता क्लियर करे। क्या चलेगा? दही दहियो ना। ई लाइव छै यूट्यूब पर। लाइव। हाँ ई देख सकै छी, हमो भाई बादो में देख सकै छी। दादा आग्रह करे एक बगल बैसल हम एक बगल आरो कहन। बौआ भाई जी दुनू है नमक भेज। बाबुल नमक ला ले, दही चीनी। हाँ दही तऽ बेजोड़ छै। ए नमक भी चला। देतै। लड़े गेल छी रे। ए बे भाई, निकल। कॉन्फिडेंस होता रहे कि आगू बढ़ने के बाद। कना फ्लैश करे मोबाइल देखियो, कना फ्लैश करे कर ले मोबाइल। हां, आईफोन सही, एक बार फ्लैश कर, 2 मिनट रुक जा बस, 2 मिनट। तू अपने दे ना। की भोज केहन जजगा? बढ़िए जो हम खेला नहीं छै। सुगंध से बढ़िया छै ने? एगो बेजोड़ काकर भोज आइटम सब जे इधर लंबा चौड़ा छै। जे लेट से आयल छी ओकरा कने देखा दै छी हम, ठीक छै? बढ़िया छै। की वाला क्लास तोरा? देखियौ, और ना मोबाइल देखियौ, फ्रेश भए गेल। मोबाइल दोसर भए गेल। बढ़िया दही है गुरु। बढ़िया से खाओ। बुझा कटा है भगवान जी, बुझा गुरु जे कोई दिक्कत तो दा दियो। हाँ हाँ, हे हे, की भए रहल छै? तऽ हम लाइव देखेबै की भए रहल छै। तऽ हमरो जोड़ लियो। की अजका भोज केहन रहलै? एक नंबर यऽ सरकार। अहाँके रील्स एक नंबर होइया। कमेंट करू, लाइक करू। एकदम, हम सब चीज करै छी, कमेंट लाइक सब। चलू, ठीके यऽ। तब हमर वीडियो देखै छियै? एकदम। केहन लागैया? बढ़िया यऽ। हैं? बढ़िया यऽ। कोनो दिक्कत नहि ने? एकदम एहने देखैत रहियौ। एकदम। आ नशा तशा नहि करी? कखनो काल। करै लए करि लै छियै। की की करै छी? खैनी तनी खाइ छियै कि नहि? नाश कर भी साला। तब अजका देखलियै भोजके लाइव, ठीक छै? केहन लागल कमेंटमे बता देब। बाकी वीडियो सब केहन होइए हमर सेहो बतायब। देखियौ, ब्लॉग तऽ अपन गाँवके भोजमे जानते छियै, बारीक सब बना पड़ै छै, कनिटा खटा पड़ै छै नीकसँ, तऽ ब्लॉग तऽ बना नहि सकलहुँ। बस 10 मिनट लाइवके माध्यमसँ अहाँ सबके भोज देखेलहुँ, तऽ आनन्द लियौ बढ़िआँसँ भोजके। बाकी अपलोड कऽ देब ई लाइववला वीडियो, तऽ अगर मतलब कि काल्हिओ आनन्द लए सकै छियै। तऽ एक शॉर्ट सब वीडियो हम डालब भोजके। तऽ फेर मिलै छै अगिला वीडियोमे, तब तक लिए जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। बाकी अहाँ सब पूरा एकदम फोकस बनाबू हमरा पर, ठीक छै? केना शेयर कऽ दियौ हमर सब हरेक वीडियोके। इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकै छी, मिथिलाके लड़का, ठीक छै? ओतऽ तऽ आओर बढ़िआँ बढ़िआँ कंटेंट बनबै छियै, फनी सब वला रील्स टाइपके। ओतऽ सबसँ चीज फॉलो करियौ। आ फेसबुक पेजो छै हमर सेहो। आ कनि ई जे अभी तक सब्सक्राइब नहि करलै, सब्सक्राइब करू आओर लाइक करू पेजके, ठीक छै? आ भोज देखबे करलियै अहाँ सब दनदनाके। आब हमसब परसै रही, ई सेकेंड अथी रहियै, तऽ सोचलहुँ जे कि अहाँ सबके देखायल जाय। तऽ कमेंट बताबू केहन लागल भोज। अहाँ सब तऽ मिथिलाके छियै तऽ भोज तऽ खेले हेबै, ठीक छै? तऽ मिलै छियै अगला लाइव सेशनमे या फिर अगला ब्लॉगमे। तब तक जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। एकदम करकराके शेयर कऽ दियौ, बुझलियै ने? हँ।